रेशमा। हाँ। कनि ला चेक करिए। बीड़ी पीबा? ए, अपना जमानामे हमसब तऽ पूरे बीड़ीके मजा किछु आओर रहै छलै। सच में अम्मा? लेकिन आब पानके आदत लागि गेल, अखनी पान खाइके अमल है, बुझलियै? कनिका ला। लियो। अहूँ पहिले बीड़ी पियै छलियै से हमरा नहि बुझल छल। आब बुझि गेलही ने? कहियो कहियो कालके जखन पीबऽके मन होतै ने तऽ तोरासँ माँगि लेबो, होतै? ए, अहाँ झूठ बजै छी। हमरासँ जे अहाँ माँगतियै तऽ हम सबके बीड़ी नहि पियतियै के कटिली। पियबी ने? ठीक है, चिंता नहीं कर। बिल्लो रानी, ओए होए। अम्मा। भोलन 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 भोलन। भोला, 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 ए भोला। अम्मा, बताबै छी। भोला। भोला। ए भोला, कथी नाटक केने छी? हट। है, तोरा एते हिम्मत, हमरा साथे नाच कराबै छै? हैं? बिना मतलब के मारि खा लै छै। है, तऽ कहाँ जाइ छी सखियाइ ला? ये कटीली, तू ही कहने तक गेली है। ए, हमर नाम है कटीली। ये माय के माय, हम तो वो बिसरि गेली, एके चमेटा में सब बदल। हाँ, आइ दिन से जे नचला बोले तो नहीं चाहिए। ले फटाक से आके डांस करे। तो चीज आ गया। एके चाट ने दिमाग ठंडा हो। चल। पियरी पियरिया धोती, पीता छीटकनमा दुल्हा, पीता छीटकनमा राम, हिया बसी गेल तोरो आम के कंगन राम, हिया बसी गेल तोरो आम के कंगन राम। यै, एक एक कनिया के आ बर के हरदी लगेबै ने? हाँ, लगेबै की। तऽ बैठू ने, लगाउ ने। पहिले मामी लगतै। बैठू मामी, बैठू बैठू, लगा लगा। एहन शुभ दिन कतऽ होतै? यहाँ भगिना के बियाह होइया आ कनिया घरे मे। कहू, हाँ, कहिया आगे माई, हारा दी हारा दिया दुभी पातर नाय, आगे माई हारा दी हारा दिया दुभी पातर नाय, आगे माई हारा दी हारा दिया दुभी पातर नाय, सने कटोरा में हारा बच्चा नाना, सोने कटोरा में नाना चाना, रूपे कटोरा फूले लाया पटाना लागी रही। ए रुपया भौजी के घर जोर से ए लाया पकड़ियो के लगा लागी रही, अपटन लगा हाँ गबारा देव, अपटन लगा सब दिमाग बड़ चिकन कनिया खोजने छै। हमरा सबके जमाना ने जे घर में आबि कऽ कनिया अयतै बियाह करला, तब तऽ रस रस के गीत गबितै। हमरा ससुरारि में केकरो नहि गीत अबै, केकरो नहि। हम अकेले गीत गबे ठाई फठाई ठाई फठाई में त कथी अरे लडुआ रे बुढ़वा वा मरकी में गेल अरे भर रहल छौ कि हल्दी लगै छौ कि ने हाँ हाँ लगै है अरे निकल भा गेलै लगाउ ना अहूँ लगाउ ना हाँ या गे माई वो हरदी चाची लगाबै है कोना आगे माई मोटकी चाची हरदी लगाबै है ना आगे माई छोटकी भौजी हरदी लगाबै है ना कोना दीपक के गुदगुदी लगाबै है ना त तोरा न कर त कनिया के करिया जनकपुर वाली कान खिचै है धनसा वाली गाल रे अरे धनसा वाली गाल रे हेलो, बुआ रौ। रतौनी वाली के भऽ देख रहल छौ ने? हाँ भऽ रहल कथी होतै देख छ मुँह अलुआ सन के लटकैने है आई रौ कथी भेल तोरा से ना मुँह लटकल छै से कह तऽ नहीं कुछ तऽ हे नहीं कुछो तऽ निमन जकाँ हँसि के रह की उना नहि कर कामो कंगना में एना नहि बेजत कर कखनो हंसै है काका हाँ। आ कखनो मुँह एना कऽ लटका दे हमरा तऽ डर है कैला जब पसीन है तब कैला मुँह लटकी सेहे बात तऽ तू ही कह तऽ देख तऽ बियाह होइ छै तऽ लोक खुशी रहल एकदम निमन जकाँ ये बुझै छै तोरा बिलोर धरने है सार एकरा हाँ धनसा वाली कान हे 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 धनसा वाली कान गे रातौनी के भौजी सबके नियत लागै खराब गे रतौनी वाली असगरे ठोकने था सार के कहाँ कोई गोबै ह कहाँ कोई गोबै ह आय आरो आदमी की भेलै एतबे आदमी है टोला पर जा तऽ 2 बजे राति ने करबा तऽ कई आदमी रहतो तऽ सेहो बात हमरे तोरा मुंह ठोर पर हम आयल छियै तऽ हमरा कखनी मारि कऽ बैला देने रह भतीजा तोरे पते गो हमरा आस छै हाँ तऽ टोला में हमरा ककरो से बने है से तोरा बात बुझल हो ने ले हो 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 हो। एहन मुंह ठोर पर कैसे बनतो तोरा तू तऽ चुपे रह देख अखनो मुंह लटकल है देख छ हंसे छड़ा के मुंह खिलखिला जाय अखनी देख हाँ जे कहै छौ से कर कत भैया कहीं आके देख सूरत देखी कत भैया आसमा है ने हंसे है ने हंसे है कि ने हाँ एहन हाँ एहने रह ले गो रे गो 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 रूपा जे चमकाई चमा चमाया गाना में मुहा लगाई भोकाना बिला रहे हे कथी फुसुर फुसुर करै छा के है ई हमर दोस्त है तऽ दोस है छाड़ा छौड़ी कतौ दोस भेलै अभी तक के जमाना में होई है तऽ जमाना में होय तऽ मुँह लटकि जाइ है ओकर मुँह देखै छी तऽ हमरा कहाँ मुँह लटकैया आँय हम देखै तऽ तकै छियै मुँह दिस तक तऽ बौआ एक मिनट हँसाइ हमरा हाँ आउ ने यहाँ लगाबियौ ने हरदी हाँ यलै सुबह के लगनमा सुबह आइ बाजी कपड़ा लेबे करबै पिंगला बुढ़वा से नहि देलकै कपड़ा तब बुझतै गीत गबिते गबिते आया गे माई मोटकी भौजी हरदी लगाबै है ना गे माई रिंका भौजी हरदी लगाबै है ना हमारा देहिया स देहिया सटाबै है ना हमरा देहिया स देहिया सटाबै है ना आगे माई रिंका भौजी हरदी लगाबै है ना अरे भेलौ कि ने खतम गे बुढ़वा के खाय ला दऽ देने है ओ पीपी तब कैला बाप बाप डिरियाई है से तू जाना आ जनते पीपी हमरा कोनो वैल्यू नहीं हम तो कठपुतली छियै सब आदमी मिलके नचा रहल है हमरा रे निर्लज्जा तोरे पसंद से बियाह होई हो बाप के कहली खोज के करता हमर पसंद से तो बियाह क के चलि आयल छलियै ई सब नाटक करे कोन जरूरी छलियै कैला बियाह क कते लग छलियै बाप के ने शौक है जे घर में कते पूजा नहीं तोरा शक छल जे नया नया कपड़ा कीन देत बुढ़वा हमरा ए, कहाँ कीन देलकौ हाँ लडुआ भैया हाँ रे हल्का भ जाता हर दिन रतन हाँ। नीचा आबै ले भऽ गेलै ना ये गो बात कहाँ कल हमरा से कथी हाँ याज्ञ माई छटकी भौजी हरदी लगाबै है ना। मुँह में रखो ना। याज्ञ माई छटकी भौजी हरदी लगाबै है ना। गई दैया गे, हमरा बुझाइया कोनो बात है रे। नहीं नहीं तेहन बात नहीं भैया, ई तऽ हमर दोस्त है, साथे में पढ़े छी। से हे बड़े देखै छियौ दोस्त पर कन्हुआ कन्हुआ तो। से बियाह। हाँ से बात देख कऽ। अरे उजरी चिकनी लगाई बउआ दीपक बारी जोर रे, अरे दीपक बारी जोर रे। भऽ गेलै। लगई हमारा पिंगला काका के इहे बेटा गोर रे। हाँ बड़ चिकन लगे। हैया लैस भकेला गनमा सुबे सुबे। बाबा के केना लगा के लगनमा हैं देखो भैया हे हाँ रे हल्ला करे हो पुरवा कहला रे गौवा सबके भोज नहीं खियाबा। धोई धोई आगे जम्मे काम बढौरा हमरे से करू की कहियो। जान, काम देखो ना। करते करते तरवा खिया गेल। जान देखोगे ना ई सब अच्छा। है ना। अच्छा ठीक है, या नीमन से या हम जाइ छी लगले भात परिस कहियो अबै छी। ए हाँ छोड़। आइ तऽ तोरा नहीं छोड़बो। आय तो तू जल्ले बेटा। अरुण अरुण हे, छोड़। ई तोहर पर्सनल प्रॉपर्टी नहीं हो, ई कोठा के है, जते हक तोरा है तते हक हमरो है। हाँ ये हमार पर्सनल प्रॉपर्टी है, बुझले? आहा ए ए कथी कहला कथी कहला रे, दिमाग नहीं आओ। अम्मा जी जकरा कह दियो रेशमा हमर है, ओकरा पानी खुटा के नहीं देखला तो आँख फोड़ देबे कर। तो शांत रह रे आदमी, देख के बात कल जाई है, ई तोरा से ऊपर के चीज है, बुझले कि ना। अनु तू चिंता नहीं कर, रेशमा तोरे हम रेशमा जा समझा दियो ओकरा। जखम कर दा गदहा कहीं का, आदमी के बिना चिन्हने हाथ लगबे। मुँह की तक छै एता ड्यूटी है भीतर जो कटेली आइ तू चोरी के लिए। नहीं हमरा तऽ गलती कहलक। नहीं कहले छी। करिहे चोरी तऽ हमरा कहि दिहे। ठीक है ठीक है चल बस। बोलन जी। जी अम्मा जी। उ जे है बनठवा ओकर बोली हमरा आब काटत नहीं। धीरे धीरे कते पैसा उ लऽ लेने छी हम से मुँह नहि देखाबऽ लायक नहि छी। जहिया अबैया तहिया 4 गो गारि पढ़ि दैया, 4 गो गारि पढ़ि दैया। की है उ छौड़ी में लटकल से नहि जाय रे, वैसे नीमन नीमन ओकरा ऑफर करै छी। पता नहीं जहिया से भगलै तहिया से हमरा मुँह देखाबऽ लायक नहि छी हम ओकरा लगमे। अम्मा जी अपन लड़का सब ढील भऽ गेल बुझलियै। पहिले कड़ा रहै छलैए ने तऽ सब काम तुरंत भऽ जाइ छै। ओतेक नहि बात बाजू बुझलियै कि ना। ढील आ कड़ा से हमरा मतलब नहीं है रे। पैसा दै छियै पैसा, अहाँके नहि बुझाइया जो बनठवा बेसी हमरा तंग कऽ रहल है। ओकरा जतेक जल्दी होय ओतेक जल्दी छौड़ा से कहि कऽ चूड़ी तकबाब आ ओकरा से हवाले करू। गेदे आगे अहाँके परेशानी कोनो हम नहि बुझै छियै। अहाँ तऽ कोनो जोग रखने छी, कथी कहू हम अहाँके। तऽ हमरा की कहै छी, जे अहाँ कहै छी से तऽ हम करऽके लेल तैयार है। अहाँ ओहि लड़का सबके जाकऽ कहऽ जाइ छियै। गदिया गदिया कहबे करै छियै। बाप रे बाप। पहिले चलू कोठा पर चलू। कथी भऽ गेलै, केना बंद भऽ गेलै? अम्मा जी गाड़ी बंद भऽ गेलै, देखऽ पड़तै। ड्राइवर बड़ा खत्म है गदैया। ए ड्राइवरा, हाँ हमरा सबके उतरऽ पड़तै की? हाँ हाँ उतरऽ पड़तै की। अहाँके कहैत रहै छी गाड़ीके मेंटेनेंस करू बढ़िआँसँ। चलू उतरू। लाख बाजी कहब, लाख बाजी कहब, गदहा के चाल नहीं छूटऽ वाला है कहियो नहीं। लुंगी साड़ी जेना जेना हम तऽ कटने तऽ हमरा कहब। गाड़ी के मेंटेनेंस नहीं हम तो भैया काल्हि आब राहुल रोड पर टपला खाए छम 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 करैत रहू, कोनो ने काम धंधा एकरा पूरा। गाड़ी के मेंटेनेंस ड्राइवरा कर दे कि हम कर? अहाँ के जिम्मेवारी है ना। कथी बिगड़? इंजन हीट भऽ गेलै। गुरुजी अहूँ हीट छी तऽ ओ ब्रास्ट भऽ जाउ ने। हमरा समय पर केना धोखा देलियै कहू तऽ? केना हम कोठा पर पहुँचबै टाइम से? अम्मा जी मशीनरी चीज है के बिगड़ गेल तऽ हम कथी करियै? है ड्राइवरा मिल कान थूक देबै तोरे चलते, मिल कान से हम जाय देला। अगर घूमबे करबे ना सबके सब नालायक है। बाबा जमाना के खटारा गाड़ी रखने है, बात कहिए हमरा। है भलन जी हाँ, लचक कम करू, एना एना बेसी ने डाँड़ लचकाउ, बुझलियै ने? जल्दी कोनो जोगाड़ करू। हम कोन जोगाड़ करबै? भगवान, रोड पर जा करू कोनो ककरो से लिफ्ट मांगू ना। आयल भफायल गाड़ी चढ़ै छै, ककरो हमरा देह पर चढ़ा के कोनो अनर्थ नहीं होत। जाउ अहाँ हमरा लग करू। आए तऽ हम पिचाइए जैती, टेम्पू वाला तऽ हमरा ठोकर मारि देता। हाँ हाँ के भतार छलो ना, ठोकर मार दी। नालायक आदमी कहीं के, दिमाग या कोरा ठीक से रखने छी। टेम्पू वाला के लोग इशारा दही एना के रोक के लाग चना के केहन आदमी हमरा कोठा पर देले। जाओ ना रोड पर। कलेजा तऽ हमर धक धक करैया। हाँ तऽ जा ठोकर मार दे। मरकी वाला केहन भऽ गेलै है मरद आ पूरे छाहे मौगी के लचक नहीं कम करी। दोस्त अरे बहुत कमाल के चीज है यार। उफ, मन तो करे छल जे देखते के देखते रहती, लेकिन मन के ललसा मने में रह गेल। आइ जे हमरा शुभ समाचार नहीं देलकै तहन ओहि बिल्लो के अशुभ समाचार हेतै। हाँ दिल में गड़ि गेलै कि आह, याद कऽ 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 ठंडक पहुँचैत रहैए तऽ विचार करही जे ओ मिल जेतै तऽ की हेतै। अरे यार रुक न, पहिने हमरा मिलऽ दे ना, तकर बाद तोरो बजा लेबो ने। अरे ये तो भोलन है। ए गाड़ी रोको तो। गमाय गमाय ये अपने सेठ है। अम्मा जी सेठ जी सेठ जी। हे भगवान, जकरे नाम लै छलियै सेहे हाजिर भऽ गेलै। फेर आब दिमाग खाइत हमरा। ए की करै छी अहाँ सब एहिठाम? संजोगे बस अपने पहुँच गेलियै यौ। ये हमर गाड़ी तऽ खराब भऽ गेलै। देखियौ ने हमर अम्मा केहन गाड़ी रखने है, खटारा आगे दैया जै जै झुक झुक आइ लगैया। अरे अहाँ सब बैसबै ने? जते एकरा गाड़ी में बैसब ने ताहिसँ बेसी खाली हमरा परेशाने करत। यो बिल्लो एक कहै छी तऽ सुनाई नहीं दैया, बैसू ना। गाड़ी बना कऽ आबै लगी, बुझले कि नहि? जल्दी से गाड़ी बनाए ना, तुम्हारे सुनता तो हम छोड़ छोड़ बस बस संजोगे सब सेठ जी भेंट भऽ अरे कनि आराम से चमकैया। चल चल तोरे के जकरा तकै छलियै ओ तऽ रोडे पर भेट गेलै। वाह, आइ एकरा देखबै छी गाड़िएमे। बिल्लो रानी। हाँ सेठ जी। एम्हर कतऽ से कतऽ? कनि घूमल आयल छलियै, आब कोठा पर जाइ छी। अहाँ एहि रास्ता में कतऽ एली? नहीं, अहाँ घूमही पर ध्यान दिअ। सेठ जी अहाँ बड़ हड़बड़ाइ छी। अरे ध्यान से रहू ना, अहाँके काम भऽ रहल है। कहिया भऽ रहल है? सब दिन भऽ रहल है। हड़बड़ी बियाह कनपट्टी शुरू करऽ चाहै छी। सेठ जी चिंता नहीं करू, बहुत जल्दी अहाँके काम भऽ जेतै। आब जो छौड़ी के पकड़ के लतै तऽ सदा के लागी अहीं लग रहत, भेलै ना? हे बिल्लो रानी चुपचाप रहू, अहाँ बहुत भंकस मारि रहल छी। टाइम पर टाइम, टाइम पर टाइम दऽ रहल छी, काज होबे नहि करी अहाँ बुते। गदैया गदैया औ सेठ जी अहूँ बड़ जिदा छी यौ। गे भाग गे, एहन कहीं मर्द आवा भेल ये? आँय कहू तऽ, हे लड़की के कोनो कमी है जे एकेटा पर चिपकल रह चाहे छी? ए भोलना, चुप चुप। बिल्लो, एकरा सम्हार ले, मुंह बंद करा एकरा, नहीं तो ठीक नहीं हेतौ। ठीक है ठीक है सेठ जी, हम बहुते प्रयास करै छी जल्दी अहाँके काम भऽ जाए। आब हमरा बर्दाश्त नहीं होइ छौ, जल्दी प्रयास कर, जल्दी जे कर कर। सेठ जी काम अहाँके भऽ रहल है, हमर आदमी सब खटल है, कुछ मुस्का खर्चा पानी लगबे करतै। नहि कनिका हैरान होइए। हाँ तऽ कनिका मनिका दऽ दू आ ओहिके बाद। ए बिल्लो, तोरा दिमाग खाली पैसे पर जाइ छौ, पैसे पर। किछे दिन पहले देने छलियौ ना, देने छलियौ ना। खर्चा भऽ गेलै। खर्चा की भऽ गेलै? काम होबे ने जाए, रोक गाड़ी रोक, काम होबे नहीं करै छै, खाली पैसा पैसा। रुको सेठ जी, नहीं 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 चाही पैसा। रोक गाड़ी। सेठ जी गमाइए ये केहन जगह कहै छै उतरि दी, उतारू उतारू, आब तऽ कोनो गाड़ियो नहि भेटतै। अहाँ ककरे गाड़ी चला दे? सेठ के गाड़ी, सेठ के गाड़ी। हम की जान गेलियै, अपन गाड़ी खटारा रखने छी से कहबे नहि करै छी। तो शेर सिंह नहीं, बाघ सिंह है, बाघ सिंह। ए उधर चल उधर। अरे कहै छी उतरे के तऽ की मन बुझाइ छौ, की मन बुझाइ छौ? चल उधर, चल उधर, कहै छी उतरले। तोरा हम कथी कथी केहन सोचिया हमर दादा है गे। चल भाग, चल उधर। जल्दी से जल्दी ओकरा हाजिर कर, नहीं तो ठीक नहीं हो तो बिल्लो कह दै छियौ। भऽ जेतै ना? भऽ जेतै। मीठ मीठ बाजि के हमरा लूटै छै, लूटै छै। चल एम्हर। गोर लगै। गोर नहीं लागऽ के, चल एम्हर। हम अहाँके जे कहब से करऽ तैयार छी। एते कहै छी तऽ हमर दादा भेलै। गोर तुम केहन छी ये? सम्हारि ले एकरा, जल्दी व्यवस्था कर, नहीं तो तोरा हम सब खेला कऽ देबौ, से कहि दै छियौ। चल रे, चल चल। सेठ जी जाउ ना। ओ सेठ जी रुक जाना यौ। गदैया अम्मा जी आब कथी करनी? कथी करबै? तोरा लिफ्ट ले वाला कहलुआ के भीख मांगे कहलियो। भोला तोहर चालि आइ काल्हि बड खराब, बड खराब। जे वएह गाड़ी एलै तऽ हम कथी करबै से कहू? कहलियै हम चिन्हलियै जे वएह। अब केना जब है, इज्जत तऽ हमरो है ना। साँझ पड़ल जाय, हे भगवान कथी भऽ गेलै हमरा? जतरा खराब, जतरा खराब भोला जी अहाँके लिए। हम जतरा खराब केलियै तऽ कथी? गदैया गे, गाड़ी नहि बनेलियै, गाड़ी खराब भऽ गेल। जे काम छलै हमर से हम तऽ कऽ देली। आब चलू, केहुना तऽ जाही पड़तै ने, चलू संगे संगे। हे भगवान केना पहुँचबै? दोस्त आइ बिल्लो के ढिल्लो कऽ देलियो। हाँ अरे टेंशन देलको यह ना, ढौआ मांगे एहन टॉर्चर केलिए ना आ एहन दशा केलिए जे देखी ना जल्दिए ओ ओकरा उपलब्ध करत। अरे अरे जाही काल में रोडे पर भेट गेल, गाड़ी बिगड़ल छलैया। हाँ पहिने तऽ प्रेम से आराम से बैठा लेलिए गाड़ी में आ तत बेजत के लिए जाके रस्ते पर उतारि देलिए, चल अब पैदल। हाँ आब तक जल्दी लतै, जल्दी। आब दिमाग में प्रेशर बैठती ना। भोलन जी की भेल? चक्कर अबैया? चक्कर के बात करै छी, एतेक बड़का बदनामी हमरा भेल है, चलते चलते हमरा दुनू गोर थरथराइया। अहीं के थरथराइया कि हमरो थरथराइया? अम्मा जी अहाँ एना करू, कोनो टेम्पू जाइ है ना, टेम्पू पकड़ि लू आ दऽ का चुप तो टेम्पू रोकबाबै छै, हमरो मान सम्मान है ना, हमरो रुतबा है, हैं? कुछ बीत जाओ, हम पैदले जेबै से मंजूर, तऽ कोनो टेम्पू गाड़ी नहि में बैठबै। पैदले जेबै चलू नेंगराइते कोठा तक पहुँचैत पहुँचैत ढेबरी ढील नहि भऽ गेल तऽ हमहूँ नहि। सुंदर कन्या ताकि लेने है ने। हाँ ये कते सुंदर है। भोग ताने सब के है पछाड़ी में? ओ टोला के कन्या सब है ते द्वारे मुँह नहीं उघारी है। कते केने छौ? है कते केने छ ओना कैला बजै छै? कते चिकन त लगै हौ। आइ हमर शादी बुझला। हैं? हमरा एहन सजादा एहन हीरो बनादा हैं कि कता जेबही? बियाह कर जेब कतौ। लड़की वाला लोक जाइ बरियाती साज कतौ लड़की के घरे में एहन के घरे में बियाह करै तऽ छै। हम कहाँ कहने छलियै जे घर में बियाह करे के? हम ऑलरेडी बियाह कैले छलियै। ई तऽ बुढ़वा के जिद है ना। अच्छा बुढ़वा के जिद है तऽ हमर जिद सुन। या गे माई एहन सुनार हो लगवा भैया। दुल्हा के चानन हे हिना कर मौसी बेलुरी या के लुई कैला गा दिमाग खराब तोर। देख ले बियाह करै छै बुढ़वा बियाह करबै है तऽ गीत सोहनगर होई। तऽ हमरा मौसी दिया तो कुछो नहीं कहि सकै छै। लडुआ अच्छा भैया ठीक हो। है हिना कर भाई सुना ना की देखा ना अपना तो कोट कमीज पहन लेने। शेरवानी कहिया एकरा कोट अरे कमीज? तऽ शेरवानी ने ओइ कल तब कथी कहै छै? हाँ हाँ आ ई भेस्ट जे हम पहनने छियै हाँ एकरे वाला पहनने छियै। मालिक ने कतौ कीन देलकै बुढ़वा। बुढ़ौरा तो एक नंबर के मरकी वाला है। बेटा के बियाह करी मने भेलै रे अभी तक। केना होता है? लड़ शर्म तो हो जाए। तू ये कथी करै छी रौ? तैयारी करै छी। मर इहे लगेने छी रौ। तऽ जे दवा से लगेबै ने। आनि देलियौ से इहे छलै रौ सा। आइ हो। अच्छा जो तू बाहर जो बाहर जो। आई अपना बाबू ना जाकर बिसर गेली गीत हो काका। आ पिंगला काका के दरवाजावा दीपक दुल्हा धूमा मचा देना। कते मछली छै केस के? ताई कत कत लगै बा। हाँ दा बढ़िया लगौ। आइ हो एते रुपया खर्च कैला हाँ। एकटा ब्यूटीशियन के लेल मंगाब। अरे तोरी अरे ई छौरा कहलकै हमरा सब किछ के गुण ये कहै छलै जे सब पार्लर वाली के हेडमास्टर हम छी तऽ कथी खराब ये हमरा पता है गोबर बिछा वाली के बकरी चरवा वाली के ब्यूटीशियन ही। ई आई रौ से बात नहीं है प्रैक्टिस छूटि गेल है लेकिन केहन केहन के ये एकर के सब के स्ट्रेट हम ही करै छियै। नहीं कतो तोरा हम रे बेटा बे तो प्रैक्टिस छूटलौ आई कहते या तो ओला कला मुंह लटका देलकै। अरे मुंह कैला लटकल हंस ना हंस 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 ना। ये गलती नहीं हम मुंह एक चिकन लगै है देखा में। हंस ना। आया छौरी के खराब लगै देखा में। देखी त मुंह लटकल। रे मुंह में दब हम अभी हुराइ के हंस कहलियौ ने। ओकरा कहन जाय से? ए बउआ जो ने तू वो जा लड़का कैला लाज होई लड़की सा। नहीं ओकरा तैयारी कर जाओ ना। हाँ हाँ जो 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 तैयारी करी है जो अब हंस हंस ले। अरे मारी सकला। आ त मार ना किछ बैठल निक लगै छलैया। लडुआ रे हां एने हंसी दे जे कते निमन लगै ने। हां कम हिलाब न तो त एकर केस के बिगड़ देल। आ तू भई जा। हो दिल्ली में हमार ब्यूटी पार्लर रहे आ ओतऽ से सीख कऽ सब चीज बेच बिकिन कऽ तब एलियै घर पर। अखन बकरी पशु के बेचे देख अपना बकरी के तेरे नाम पर केस लगवा भैया। एकरा छोड़ दऽ ओहने रह दऽ। देखै छ कम से कम एकोटा नयो भेस्ट जे लाइव के देते गई या गई केहन छ काका हो हो घर के नौकर के कुत्ता के हालत बनैने छ। कुत्ता कहै छ कैला बात कहै छियै नीमन भेस्ट या कपड़ा दह न। हेलो लडुआ एकरा हम कहलियै एगो नीमन भेस्ट ललियै तऽ नहि हम कोटो लेबो पैंटो लेबो आ टाइयो लेबो। तऽ कहबै तोरा 10टा बेटा छौ एकटा तऽ छौ ओहो अपना घर पर बेटी जकाँ बियाह करै छै। मर्द सँ नीक मौगी रहितै तऽ ठीक रहितै। हमरा अलमारी में एकटा नया भेस्ट पेन दे। हां जो देखी नमहर नहि भऽ जा। मर जा मोरा अखनी तक तू सब लागले छ नहीं भेले कगनिया तैयार। चलो ना बाबू अबै छी लऽ के। बाबू ए तखनु से तोरा ने हम चिन्हलिए ने जानलिए बाबू बाबू कहि रहल छ। बाबू दीपक बुआ के साथी। अच्छा अच्छा, दीपक के साथी है। अच्छा नहीं करो बातें गारे बाबू कहे छे। अरे हाली हाली लगा आवा तू सब आवा जल्दी आवा। चमक चमक चमकई ना है हट हट साइड में ना कनिया के देखिए रे छौरा रे कते गोरहर मूर्ति पसिन के लिए रे एना मुड़ उठाता। अरे बाप रे बाप नाक है खाली चाय में एता मुंह बा चिक्का हे हमरा में जोरी बा चिक्का लोग ने बंठावा कहि के तोथा रही ता मोहन लड़की ता क कहल क देखता अपना से नमहर बहुलैया मरकी वाला हटैया से। बाप के नाम की है? ये छोड़ दियो ना अभी कथी से पूछित रही ओकरा आगा दिन आ एकरा ले या माई यहन सुंदर दुल्हा के चाना नाही या गे माई यहन सुंदर दुल्हा के चाना नाही ना काला बाबूजी बेदुरिया के लोई रो नाही ना कारा माऊ जा गया गया और लोग सब पी देलकै रे की बाला केहन घर हो पिचा गेली हम। अरे सार त तू महिला के ग्रुप में की करै छा? हमरा कथी कहने रह तू? बढ़िया सा भोज खइहे बेटा, गीत गई है बेटा, तो गीत नहीं गा तोरा एना कहने रहियो लड़की के गा पठा दही आ बीच में रहिए चल अपना सब साइड की होला कोही के देख रे त लड़की के छोड़ दी आ तोरा आगा पाछा निघार जाओ हम याई ना जाय तू ना हट जा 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 तू हट रे बाबू चल अपना सब बाहर कोइला जाओ। हां लडुआ भैया, हां दीपक भैया सब आगा गेले चला ना ई सार मालिक बुढ़वा पागल है। ये सब ये हम मरिए तो बस सार चाहिए होते हमरा के पागल चारी मंगला मैं दिन आन चला चला अरे हे पागल से तू आई हमर बियाह के तोहर गैया के कनिया के ल गेलिए पकड़ लेलिए तैला तो तक इंटरफेयर के इंटरफेयर के भाग जब अभी तुम कते पिनकी देखना उ बीच में चलल एकरा त अहाँ के कथी होइब कहू त सोमवार के 10 जरे रहबे करब। हां चुपचाप चलू तोरा में बियाह दिन कथी है जेठ छोट चुपचाप चलू। हे पाहुना छातिया आएला धान धान जागल भागे मन कमल फुलायला मंगलमय जाना जाना करू मालिक कोरा कोरा उठा हो गेले चल जाइ छी जाना हम आइया रे भैया भौजी जा का का हम देखो त केना करे है मोर की वाला बियाहो दिन करिया में देखो त भौजी देखो त केना मोर पहिरा देलकैया हेर लो ना सबटा जे रखने जे छै कुमारे उठा के जे मेहमान बना के रखने छले ह सब पानी में बाबू काय काय बाबू बाबू मर गेल। ओ शिट ओ शिट ओ बुढ़वा मालिक हां एनी आबा ना कदी भेले देखा ना हमरा ऊपरे नहीं चढ़ दे है नहीं अपने जाके तो ही बियाह क ले वा दीपक कथी भेलो बाज बुआ की भेलो बाज हमर बियाह है दुल्हा हम छियै हम जबी ना ई अगाड़ी करे भगी है तू नहीं जवाब तो नहीं जो लेकिन ये हमर एकदम करीबी आदमी चाहिए चढ़ते मंच पर। हाँ बात दिन दिन से हमरा बुढ़वा कहो है तू नहीं रहबी त हमरा बेटा के बियाह नहीं हो तू ही पहले चल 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 चलू भौजी चलू जो हाय सुबह के लगन मा सुबह सुबह यार आबे जा आबे जा जो बेटा जो जो चल हम नहीं जब मने कैला उ गेबे करली त हमरा कोन काम होइया ए अच्छा से वाला बात। हां तो बड़ बढ़िया लडुआ तू ही मला फेर कर ले तू ही विवाह कर ले कह तो यार हमर बहू बारे मार मार हमने करबे मालिक बुढ़वा सठिया गेल है आ कहूं जे ओकरा जरे बियाह करवा देला त हां लैत रहब। चल जाओ चल जाओ। गेलै ने। गेलै। हाँ, नहीं जेतै। बैठ ना बौआ आई पर। दीपक आइया बैठू। हम वहीं बैठबो। हाँ काका कहने है बाऊ। अरे लड्डुआ। हाँ उठ ना साथ तू आप कथी करबे? ये उठा कहने छल तना साफ सब आ जा ना बैठू। आ तू कितका कितको। हाँ हाँ फूला बारिया में एला भगवान चालू सखी देखाना को घुमा भी ना उठा कर कन्या के। हले हले कर। भगवान चालू सखी देखाना को कोने रंग पाछा पाछा घूमियो कोने रंगा सिया सुकुमार चालू सखी देखाना को फूला बारिया में एला भगवान चालू सखी दे करना फोटो बढ़िया आता। या सुबह सुबह वाला गीत कहियो ना, सुबह सुबह वाला। सुबह के लगाना मा सुबह हो सुबह एलै सुबह के लगाना हो सुबह दीपक के पापा सुबह कर नौकराबा सुबह एक बेरा साबा सखी बोली आउ सुबह ओ सुबह। ये भऽ गेलै पाँच जी भऽ गेलै ना सखी बोली आउ सुबह। दुनू गोरा के जोड़ी कनिका मोबाइल लाबता। हाँ कनिका दुनू सटता बढ़िया से। निमन छै लड्डुआ रे। सीखै छी। निमन छै फटबा के नहीं चाही। छोरा के दीपक के मूड बड़ खराब। फाड़ि देबो ने तऽ। हंस दीपक रौ कनिया ता हंस ना। रौ कनिका स्माइल दही ना छोरा। बैठे जा मुंह कोला लटका लेलक। काका आय देखा मुंह लटकल को कथी भेलै बुआ ने मत फिर से गला मुंह लटके। नहीं पूछो गेलियै। हसबाक ताके जूता मुंह में दियो अखनी हम। हट हट ना हट हट ना। हाँ और हट और हट। जबरदस्ती कैला हंसी देखी तो चुप रह। हंसते नहीं तो विवाह बढ़ल छै हंसते नहीं। हाँ कैमरा में देख तुम जगह हंस। आब जे भलो तो हम हाँ दुल्हा काता हो ना पाय रे मूर्ति वाला है है देखना स्माइल दक यहाँ ना कनिया हंस ना हंस कर हंसे मतलब हंस ना। का तो गीत गावा दै छौ। हां हंस सीता चोराबा नहीं हंसी। बेसी भेलै बेसी भेलै कनी कम पर हिसाब से हंस ना हिसाब से हंस। नमस्कार खिलखिलो ना। हाँ हाँ चित चोराबा आय। तरीका छै कोन तरीका? फोटो खींचो छौ बुठौरा फोटो लेकिन बनहलानी है। हमर बियाह होई है की होई? तू सब शान से बियाह होई दो ना, हमर मूड खराब भ गेलो। हम आइ बैसक के मन नहीं करी। मूड एकरा साँझे तऽ बड़ खराब भऽ रहल छै देख रहल छी। एलिया रे लडुआ एलिया ता जुतिया देबो अखनी हम सब। तू तऽ नटुओ के फाइल करबो तते नचै छ से। हां शादी विवाह करै छी कि नौटंकी करै छी? की करू नौटंकी हम नहीं, हमर बाबू करिया उ लडुआ भैया। ऊपर से देखै छी हमर दिल के दर्द मुझे तो कितनी निमन लगी। जल्दी जल्दी करो ना। ये अपना गर्लफ्रेंड के सामने में दूसर लड़की से ब्याह करते की होते चुप करना है। जल्दी करो ना। ए अगर देख अगर देख समाज देख रहल छै देख ना। चल दियो दियो ला दोनों गोरा के ठार कराउ। हां हां ले ले। हां चिता चोराबा आए बनहलानी है चिता चोराबा आए बनहलानी है सब माला गुमा ना गमालानी है चोरबा आया। बाप रे, खाना। हे यार हो ये बेटा की बउआ रो, अब बियाह के साल साल गीत में उहे आबि गेल। यार की शादी, उसने कई साल की शादी है। लड्डू भैया। हाँ। कोनो ठीक नहीं है, बुढ़वा मालिक सठिया जाइत रहे तो उहो कही देही। ए ये नौकर के कुत्ता बना के रखनी है, कनिका मनुख बुझना ओकरा। हाँ। लाखों सितारों में चांद चमके, लाखों सितारों में चांद चमके, दुल्हा हजारों में दीपक चमके। दुल्हा काका देख मुँह लटकल को अम्मा के। अब कथी बोले रो? जब विवाह तू अपने पर सज्जा केला तब तू बेर बेर तू मुंह किया लटकब, किया लटकब, कैले लटकब? आय एकलौता पुत्र के तू चुप कैला शांत से रह, ई जे रहतो ना तमर बियाह नहीं होते या देखा तो एकरा रहला से तोरा दिक्कत नहीं हो। आयो एते आदमी तुरंत देखाय मुंह लटकल है, एकरे देखाई खाली। हां त लगले हंसे छ, लगले मुंह ना का घोर जका लटका। छोटका मालिक, छोटका मालिक बियाह जल्दी कर लू, नहीं तो साचे में लडुआ भैया कर लेत बियाह। तुम तुम निकल। ए अकरा ए खबरदार, लडुआ को तू हाथ लगेला। अरे लडुआ हां स्वयंवर भ गेलै, जो विध कर विवाह कर जल्दी जो। सही बात कहै छ काका, हम तोरा पक्ष में छियै ताहि दुआरे हम एतऽ छी, नहीं त मरकी वाला हमरा कखनी मारि के भगा देने रहत घर से। हमरा रहै तोरा एगो रुंगा भगन हेतै। जो सबके लगे जो। अरे ना धीरे धीरे चलियो ससुर गलिया। के हाथ पकड़ै छी से को त पहिने आगा आगा ल जाइ छियै। चल ना लगा जो ना खखाय छै बड़ कन्या दोनो। नहीं पकड़ के ल जाओ ना, हम पछाड़े से बोले ना धीरे धीरे चलियो चल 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 ससुर गलिया जो निकल। बड़ जल्दी हवा की काका। हाँ मुंह फेन लटकल को देख बेटा तोरा हम लास्ट बेर कहतो तोहर माई के कसम, अई बारी जे मुंह लटकेला नहीं त विवाह नहीं हम श्राद्ध करबो से बुझलिया। जो मंगल लडुआ भैया। हां सही में तू बड़ थुथुर छ कैला हर एक बात में कैला होते पिंच कसत रही छ कैला काका है हमरा पीठ पर जे उचित है से कहबे कर। सामान जब लकैया अब काका हम मुंह लटका के भगला देख कन्या के छोड़ के जागा जा तू। नींद लगिया। हां ये कते रात हो गेल आरो कते देरी देरी बाज होते जा, अभी तो शुरुआत भेली है, ई सब भई रात होता। हट के बैठा कर है तानी के सटियाई जाए। कहां सटियाई छले ना, अब बात चीत कर लेली हम नहीं देख लिया के सोमवार को ओते गोरा छलिया त ओना सच सच के बात करै छलिया। सब आदमी के लागल चाहे ना कि साचू के बियाह भ रहल है। अरे नाटक हमहू कर रहल छी, ओहो कर रहल, हमहू बुझी छी, सब आदमी बुझ के तबे ना बजै छी। आइए अहाँ के मंजूरी से ही भऽ रहल है ना? आइ तो ई दुआरे ना अहाँ से भेंट कऽ हम बतियेली। 16 बहिन के सोमवार में मारि खेलिया अहाँ के वजह से। अहाँ दुनू के बीच में यदि हमरा कारण से दिक्कत होय ना त हम अखन ते चलि जाइ छी, हमरा नहीं चाहिए कुछ। नहीं कोनो बात नहीं है, सब बात भऽ के आयल छी ना, तब जे एना बीच में एना दिक्कत करबै त केना होतै? हम कथी केलियै? अहाँ के कोनो गलती नहीं बुझलियै। अरे इहो पागल हमरा से प्यार कर, एकरा बुते ई सब देखल नहीं जाए है। अहाँ नहीं पिता प्लीज करै छी, अहाँ नीक से रहो, नहीं तो देखलियै हमर बाबू कते पिता है। अरे सोमवार में हम मार बैठलियै, आज जब जनते जे झूठ मूठ के नाटक करे कहीं कुछ भनको लागि जेतै ना त की होतै? हमर काटे काटे त ही खर। आइ हमर मजबूरी नहीं रहती त आइ हमरा ई सब नहीं करऽ पड़तै। अरे हमरो सब त मजबूरी है। अहाँ सबके तऽ सुख के मजबूरी है। हमरा बारे में नहीं पता है आगे। आँय हमर भाई जिनकी हम मौत से लड़ रहल ओकरा बचाबऽ के लागे हमरा ई दुख के मजबूरी। सॉरी, अहाँ ज्यादा टेंशन नहीं लिअ, बुझलियै? अहाँके समस्या अभी तऽ हमर समस्या है। अहाँके भाई के किछु नहि होतै, इलाज हेतै, ओ ठीक हो जेतै। हम गोर लागै छी अहाँ से। अहाँ हमरा दीदी कहली ने, हमरा पर विश्वास करू। अहाँके विश्वास हम कहियो नहि तोड़बै। ई नाटक है आ नाटके रहि जेतै, बुझलियै? हमरा पता है जब हम ही अहाँ से बात कर के ना करै छी कभी कभी हमरा अपने दूसरे रंग के भऽ जाइ। सॉरी, अहाँ दुनू बात कर बैठ के, हम जाइ छी। अम्मा, अहाँ मुँहसँ गीत सुनला बहुते दिन भऽ गेलै। एकटा गीत जे सुना देती तऽ माहौले बनि जेती। भोलन ढोलक बजेतौ? की भोलन, बजेबै कि नहि? अबे कहें, हम तऽ संगीत प्रेमी छी। अहाँ हमरा संगीत में जिम्हरे बहाय हम तिम्हरे बहब। अम्मा जी, बहुते दिन के बाद एहन माहौल बनलै, जाय दियौ एगो। भोला बजा, जखन सबके मिजाज बनि गेलै तऽ किया नहि दिल खुश। मुझे लोग कहते हैं कदमों की धूल, मुझे लोग कहते हैं कदमों की धूल, मुझे आके छू दे, मुझे आके छू दे, मुझे आके छू दे, छू दे, बन जाऊं फूल। मुझे लोग कहते हैं कदमों की धूल, मुझे लोग कहते हैं कदमों की धूल, मुझे लोग कहते हैं कदमों की धूल, मुझे आके छू दे, मुझे आके छू ले, छू ले, बन जाऊं। बिल्लो रानी, ओए होए। अपने जिगर को थाम के बैठो, अपने जिगर को, अरे अपने जिगर को थाम के बैठो कि पानी का मारिया से। अपने जिगर को आ आ ये मार, ये मार। आजा। दे दे गे, ये मारी लगे रे। हाँ। अपने जिगर को थाम के बैठो, अपने जिगर को थाम के बैठो कि बांधी कमरिया से। है है, तोरा लाज नहि होइ छौ? तू हमरा संगे नाच करै छै? आय आय, हाँ चल सा जो सुत कर तू सब, आ तो सब कथी तमाशा देखै छै? नाच जो सुत कर, हमहूँ जाइ छी सुत। ये रेशमा ले, तोरे कहल पर हम एते चमेटा खाली रही, तो तोरा की मन हो तकरा हमरा कहि देबे। तोरा हम कहने छलियौ अम्मा बजैतौ तऽ तू नहि जइहे। तू बजल को गेला। हाँ तऽ बजैलकै या तऽ चट साली चलि जाइ छै नाचऽ। कहने छलियौ ओहन मूड रहतै आ बजैतै तऽ नहि जाय लागी। चल हट, चल। देखनी दिन हम मारे खाइत रहै छी, कोन नौकरी करै छी गे दैया। फलदान वाला फल मिलल ई खा लै छी, लेकिन हमर कुटुम्बो सब तेहन लोक सब, कम से कम कीनाबाजी में टेस्ट कऽ के लेबक चाही ने, जेहने तेहने। दीपक आओ ना, दिन हमरा छोड़ दू ना, जाय के है। कतऽ चलि गेलै दीपक? भगवान सुनबो नहीं कर। दीपक ए बउआ, कुछो हरायल छ हैं कैले ने चिचिया रहल छ झूठे के। देखो बुढ़बा, ओना नहीं बाजू हमरा जरे, बुझलिए? दीपक के हल्ला करू। अरे तोरी, तू हमरे घर में आबि के हमरे बुढ़बा बुढ़बा करे छ हैं? दीपक के तोर सही तो हैं? केना बाजी बुढ़बा? तू ना बाजे हैं झूठे के तू दीपक दीपक के ने दीपक ले दीपक। हां कैला न हल्ला करे छ? तू देखी नहीं तो माथा खराब करके धर देली। आई भइयो को बात, ओइ छौरी के नहीं चिन्हलिए, रात ने त छम छम कर के हा रो, हमहू ने चिन्हलिए। ना के झूठ बाजै छ? दीपक! तोहर मौसी के आओ बेटी ना, लेट होई हमरा। देखै छी गे बौआ, मौसा होता। अरे हमर मौसी के मारला त क्या जमाना भ गेलै हैं? त त कतऽ से कोन बेटी? रिलेशन है? के छै बौआ, के छै? उहे पूछ ने, हम की जाने गेलिए, जानै छियै ने। केना घीच छियै? आई गे बौआ, के हौ ई? एहि घर में कैला एले है? सेहो ने कहै छै रौ। अच्छा छोड़ा जी। कथी ताकै छौ हैं? ना ना करे छै कनिया। लबर, लबर। ये चाय नहीं लेब? कनिया बढ़िया हाथ के छै। हे! बिस्कुट लेबै? हाँ हाँ लेबै। दे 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 रखो। हेलो। गय दैया गे, कनिया के बोली कते चिकन, दू गो यार द। लोले सा सब लले तोरे ले हो। ओते धनिक भऽ कऽ भीख मंगा लऽ कऽ कैला एना करै छै? नया नया बेटा के बियाह केला हा, ओहो ने बिस्कुटो ने खा। आ राति भरि देख खेला छै कथी। हाँ, रात भरि घेघियेबो बर केली, कोई गिटार नहीं रहै। दीपक आओ ना जल्दी, लेट होई हमरा तो। दीपक तो कते जोर से टाह मारै छा हौ। हौ हाँ हो। एकरा से पूछब के है ई? हमहूँ नहीं चिन्है छी, होते दीपक भैया के साथी। छौरी साथी? हाँ हाँ। गै दैया गै, छौरी कहूँ साथी भेलैया? दीपक रे दीपक, रो घर पर छी हैं? छौरी काट के बैसार के हम छौरी को साथी हेतै? तोरा हैं? नहीं बाबूजी, हमर साथी। ए तोहर साथी छी? तोरा कथी दे निया हट ना, कोन तरीका छी देख के? देख के केहन छा हौ? आ गीत गाबरा में हम ही छिया गा, आ अखनी कनिया के मुंह देख ले त हमरा मारैया। त रात के नहीं देखला सोमवार में? हाँ, सोमवार में कथी देखलिए? आ गीत गबते फुर्सत नहीं रहा, पादा के टाइम दला नहीं है, बात करे छा। त कैला में देखबै? तू सब कैला त हवा केने छ हैं? तोहर माई या जुता के बेटी ना। हाँ बुढ़वा, बोले के कुर्ती तमीज है कि नहीं? भौजी के साथी है। मार देबो तू हमरा तमीज के बात करे त बुझला कि तो नहीं? इधर के धिया पुता तो ला कर। कथी बजै छ? एकर त ध्यान ह। हमरे ध्यान नहीं जाए हैं? तभी से त चिचिया रहल छौ से ऊ है के? हम छलिए बाथरूम में, ऊ ओकर साथी त है के, है के सबके हिसाब करके दियो तोरा। त हिसाब क के नहीं देबे त हमहू बाप जैसे बुझा पड़तै ओकरा। दीपक चलो हमरा छोड़ू तो, ओते खाम से हल्ला कर छी, सुनी छी अहाँ? बाथरूम में छलिए। चलू ना। चलै छी। काका, ई कनिया के साथी नहीं, बरबा के साथी बेसी बुझाई। चलू। ए रोक, कोई कतौ ककरो छोड़े नहीं देते, बुझला कि नहीं रे बेबी? हाँ। जो ओकरा पुगाया। हम छोड़ देबै मालिक। ठीक है छोड़ देबै, कतऽ जेतै? हम ओकरा कान्हा पर बैठ के जाबै, ओइसे बिना हम अपने चल जाइ छी। आरती दोसर के घर में आबि के दे बाप। अरे चल अपना सब। मार देबो, चल। आरती पिता के चलि गेलै, आब टेंशन भऽ गेल हमरा। रे कथी करै छी? फिल्म देखबऽ लग चलू ना। फिल्म देख तोरा लग? हाँ। मुँह हम पूछ देबो, चिन्हने छै ने हमरा? चल। कहियो तऽ फिल्मो देखबै लागी नहि लऽ जाइ छियै। तोरा हम फिल्म लगै देबो? ए यार, घर के ते काम काज के करते तोहर बाप? हाँ, तऽ उहे तऽ है, खाली घर के काम करू, भऽ गेलै। तो तोरा हम कैला राखने छियै? नौकर छै तऽ काम नहि करबै तऽ की करबै, आँय? आब तऽ काम करिते रहै छी, कहियो काल का मनोरंजन करे के लागी लऽ जा। अरे, मनोरंजन करे वाला भऽ गेलै। चल, बड़ा फिल्म देखे वाला भऽ गेलै। अरे अरे अरे, सुन सुन, तू हमर कॉपी केना करऽ लगला से कहता। कहाँ हम कॉपी करै छियै? जे हमर कलर है से तोहर कपड़ा के कलर केना भऽ गेलौ? मालिक, हम ई लगेलियै ग एहि लागी तब ने आदमी सब देखते तऽ कहते अहाँ मालिक छियै, हम नौकर छियै। ए, तऽ तू हमरा सम्मान कर रहल छी कि अपमान कर रहल छी? जा। कपड़ा खोल। नौकर छ, नौकर छ करा उतार। ए, मालिक, बाजार में केना? खोल, उतार कहलियौ ने। खोल कपड़ा, खोल। तोरा हिम्मत केना भऽ गेलौ? हम जे लगबै से तू लगबा? खोल, निकाल। हाँ, धर, थोड़ा में धर। हाँ, आइ के बाद जे लगेला सेम से हम की लगलियै से पहिले देख ले, तकर बाद तू लगा, बुझला कि नहि? तो मारि देबो, चिन्हने छै ने हमरा? चल, लेट भरल छै, निकाल। हे मालिक। की भेलै रौ? और कपड़ा तऽ नीके हौ। कपड़ा तऽ नीक है। अच्छा, चल घरे, घरे खाइए। हे मालिक, हे, कुछो करके खिया दू ना। पाइ तोरा हम कैला पाइ खर्च करी से कहत? हे मालिक, एतै का कुछो खिया दू ना। रौ, हमरा तऽ बेटो पोसऽ में नहि दिक्कत छै, बुझला कि नहि? जते तोरा लग हम परेशान रही छी, बुझला? भूख बड़ी जोर से लागल है। अरे, कभी तऽ नहि हेतौ। आ आइए ने, आ ले छी, अभी तक खा ले छी। अच्छा, ले चल, चल, तोरो लाटे हमहूँ खा लेबै, चल। हे, दुगो समोसा, दुगो रसगुल्ला लेके आबा ता। कथी बदली रौ, कथी? दुगो समोसा, दुगो रसगुल्ला। मारबो ने सर, पाइ तिरबै। हाँ, हम तऽ हमरा पुछली जे की खैयै या नहि खैयै। हम खैयै तऽ मुँह अस्थिर कऽ के चुपचाप बैठल रह। हाँ, यौ भाई साहब, दूगो मिठाई दऽ देबै। हाँ, एगो हम। तोरा ले नहीं, हमरा ले। मुँह बंद कर। रस चटनी है। ओहिमे केना पेट भरतै? भरि जेतै। लेबै, लेबै। हे अरे, तोरा ले अबै छौ, अबै छौ, कहि देलियै। हमरो ले। मिठाई के भी ने? हाँ, हाँ। मिठाई अबै छौ। मालिक। आँय? केना खाबे? तोरा साथे खेबो। जो जो जो। मालिक, ई नीक बात नहि भेल। नहि भेल कथी? अहाँ खाइ छियै रसगुल्ला, ई हमरा मुंगरा कथी लग गेल? सुन, अपन लेवल तू देखने छी ने? लेवल फर्क है ने? देखे, ई मिठाई और लड्डू, नौकर छी तऽ वहे खेबै ने। अरे बाबा, इहो मीठ है या ओहो मीठ है, लेकिन मीठ नहीं लगतौ तऽ हम ही दऽ देबो। तोरा मुँह में पिलुआ फटत, वही फुटता पुनः खाई मिठाई आ हमरा इधर के मुंगबा की जाने के लिए केहन घर में हम काम कर। कुछो बजली रहो? नहीं नहीं, किछो नहीं। अरे मालिक, की बताबू ना। मारबो ने, बोल। कथी बिनु सुना भेलै बाबा के हवेलिया? पिंगला काका दैया के दुनू बाप बेटा के नहि देखै छियै। नया कनिया घर नहि आयल है, एको रत्ती चहल पहल नहि। रुक तऽ, देखै छियै कनिया अखनी तक सुतल है कि जागल है, की करै? बुढ़वा नहि देख, बड़ जाइ कथी कथी करै है से देखै छी देखै कथी हुल के मारै छी रे? नहीं कुछ तोरा हल्ला करे छलियै। सार तू झूठ बजै छ। हाय रौ, तू कनिया घर में हमरा तकै छला, हम एहि घर में रहबै। तोरा काका हो ये गोर लगै छ गलती पर गलती भाई गई गई तैयार ओरा कला मारैया। सार तोरा तऽ हम नीक बुझै छी। हैं तोरा कनिको ओ काका हो काका नहीं आई दिन से नहीं तकबा काका। साला तोरा भाबो तू आ तब तू कनिया के खिड़की दा नहीं तकै छला तोरा। कथी भेलै दीपा? ये हाँ की भेल? सुनै छियै लडुआ भैया देखै छी खिड़की से एना एना तकै है तऽ बाबू देख लेलकै तऽ ओ मारे झगड़ा। हाँ हल्ला तऽ हमहूँ सुनलियै। हमरा केना बुझाइया लडुआ भैया है ना से अपना सब पर बेसी शंका करी और टेंशन हुई कहीं पकड़ा नहीं जाए। तब कथी कऽ सकै छी? कथी कऽ सकै छी? एकेटा उपाय है, हम अहाँ घरवाला घरवाली जकाँ रहऽ पड़तै। हिनका नजदीक पिफियो रही बजत केना ने केना। देखू माइंड नहीं करू, अब सब आदमीके तऽ यकीन होबक चाही कि रियल के हस्बैंड वाइफ है। ठीक नहीं तो आई आई वो भूल के मारल गया, काल्हि दूसरा आदमी भूल के मारल गया, आ कोनो दिन जे स्पोटे में पकड़ा गेली तब की होतै? आँय हमर बाप तऽ हमरा सबसे पहिले मारि देतै। अच्छा ठीक है, अहाँ टेंशन नहीं लो, जे होतै से देखल जेतै। एक तऽ आरती फोन कऽ के ऑलरेडी टेंशन दैत रहै हमरा। दीपक भैया हाँ हाँ की भेलौ? आबह न। तू चल हम अबै छी। सॉरी सॉरी, अचानक फिर चिन्हित डर लगा, माइंड नहीं कर। चल बस उठ, चल बस हो गेलिया उठ ना चली जा। लडुआ भैया की भऽ रहल है? बौआ रौ, एकरा चर्बी चढ़ि गेल छै ने तो ओहि दुआरे कहली उठ बैठ कर तब चर्बी घट। हाँ। एक्सरसाइज हाँ। कान पकड़ के कहलकै आ बुढ़बा जे नहीं, एना उठ बैस बेसी कर ताकत अबै नहि हँ, छै ने, ताहि दुआरे। तऽ कऽ कऽ देखू। ए भैया रे हाँ केना बजेले है? ए काम छल भऽ गेलै आबू काम भऽ गेलै काम? हाँ। सब के सब मिलल, सब मिलके हमरा पर नजर रख। कथी भेल लडुआ भैया हो? देखी ना देखी ना बुढ़बा मारैया हमरा। ये रला तऽ कहि देलक आ कान पकड़ि कऽ उठ बैस कर अबैया। ओ बुढ़बा तोहर बेटा तऽ अपने निकम्बा भऽ गेला आ लडुआ भैया के मारै छ, तोरा भारी पड़तै कि ना? बौआ रौ हाँ कहाँ मारली बुझली कि नहीं? लेकिन इहो छोरा तऽ गलती करै छै ने। कथी गलती? कह तऽ कनिया के रूम में जाके एकरा हुलकी मारनाइ कोन काम है? हैं हम काका के तकै छलियै। झूठ बाजै छै। हाँ तो कनिया के देखै छलियै या कनिया हाथ के भाई ये कहियो कुछो नहीं देलक तरकारियो पकड़। आब न गेट दन चाय पीब तऽ चाइयो पिया देब। ई भेलै ने बात। हाँ तो मारा कोने लगलै। तो कहाँ में तू केहन केने छला कह तऽ? ठीक है घर चल चाय पिया दे। चल चल। हो काका गीत तऽ हमरो से बढ़िया गबै छ। वाह बेटा वाह, तू तो मन हमर खुश कऽ देला रे।